घर में जकरा बेटी रहतै तकर माय खुद काम करतै। अहाँ सौतीन मरबा के मर गेल आ आफत के छोड़ के चलि गेलै हँ। आ ई मर्दावा के जे कोनो बात कहै छियै तऽ मर्दावा बेटिए के पछ लऽ के उड़ै है, बेटिए के पछ लऽ के उड़ै है। ई मरकी वाला सुधरे वाला नहीं है। हमरा तऽ नौकरानी बना के धऽ देलक, नौकरानी। हम की सपना देखने छली कि जाइ छी शादी कऽ के तऽ घर के मलकिनी बनब, लेकिन हमरा सब मिलके नौकरानी बना के धऽ देलक। नाको दम कऽ देलकै, नाको दम कऽ देलकै। हमरा मन नहि करे अभी घर में रहे के। कहाँ गेलहुँ ये? कथी भेल? कहलहुँ कि दाइ नहि एलै पढ़ि के स्कूल से? तऽ दाइ नहि एलै हँ, ओकर ठेका हम लेने छियै? आँय, अहाँ तऽ बड़ लाड प्यार करै छी अपना बेटी के, सलाखो पर रखै छै, तऽ किया घर में घुसियाल छलियै? जाके लैतियै गा ने बेटी के। अरे केहन बात अहाँ बजैत, हमेशा खाली उल्टा पुल्टा बात बजैत रहै छी। आँय? हाँ, हम उल्टा पुल्टा बात बोलै छियै ने, हम बहुते हर जाइ छियै, हम बहुते मिरचाइ छियै। सतेली माँ जे भेलियै, आँय? अरे बाप। सतेली माँ थोड़ी ने प्यार करैये अहाँके बेटी के। अरे से बात हमरा कहै के मन नहीं है, हमरा कहै के मतलब टाइम भऽ गेलै, दाइ अखन तक पढ़ि के नहि एलै, से कहली टाइम से स्कूल जाय, टाइम से पढ़ि के आब। एहि दुआरे कि अहाँके पता है कि ओकर माय मरि गेलै, अहाँ से बियाह हम बच्चा के माय के साया के लेल ओकरा क्षेत्र छाया में रहते, ताहि दुआरे अहाँ से हम बियाह केलहुँ ताकि ओकरा माय के प्यार मिले, माय के दुलार मिले। तोरा तोरा तऽ हम की करबो से तऽ भगवाने बुझे। लड़की वाला सरदुआ कहीं के एली टाइम खाली बेटी के नाम जपैत रहते, एली टाइम खाली बेटी के। ई लड़की वाला घर से निकलते तकर बाद हम ओकरा पता चलाबे, तकर बाद। जा जा जा, अरे कथी अहाँ सोच में पड़ि जाइ छी? ए, डार्लिंग। चल अइ दाइ पढ़ि कऽ। हाँ, चल अली। आइ कत्ता टाइम लगा दै छियै एते? आइ ना देरी से छुट्टी होले हन। बुझी सुना दाइ, हे तो हमरा पढ़ि लिख के नाम रोशन करिहा, कोनो डॉक्टर चाहे इंजीनियर या कलेक्टर बनिहा, बुझला? एहन नहीं है कि बाप के नाम खराब कऽ दी है। नहीं पप्पा, देखियो हम तऽ पढ़ते रहे छियै, ध्यान लगा के पढ़े छियै। हाँ तऽ बस पढ़ते रहो। दाइ, हमार पढ़ाई लिखाई भऽ गेल तऽ घर में कॉपी किताब धइ आब जा। अच्छा धोए ते टेंशन ले, सबसे पहले एकरा खाना दियो, हमरा लेट भऽ रहल है, काम पर हम जाइ छियै, एकरा खाना खुआ दियो। ये हमर राजा जी, कहलिए कि की? हमरा पर विश्वास नहीं है। हाँ, हाँ, कहलिए अहाँ से ज्यादा हम ओकरा प्यार करे छियै, खाना खिया देबै अपना हाथ से, सही। पानियो पिया देबै, हाँ, हाँ, यहाँ तक होते तऽ गोरो जाइत देबै आ गोर में अंडी के तेलो लगा देबै। बस बस हम इहे चाहे छी ताकि ओकरा माय के कमी महसूस नहीं होय। हाँ, हाँ। ठीक, हम चलै छी की? चलै छी दाइ। ठीक है पापा। माय के कमी नहीं महसूस, ई धोछी जिंदा रहत तब तक मर्दाबा हमरा धिया पुता नहीं लेबे देते, ताहि दुआरे ई धोछी के मार के तकर बाद हम बेटा जनमेबै। आइ के धोछी निराशी, माँ, तू की सोचे छी? तू की सोचे छी कि तू पढ़ लिख के इंजीनियर करेक्टर बनबी, इंजीनियर करेक्टर, आ बाप के नाम रोशन करबी ना, नाम रोशन करबी। धोछी कही के निराशी कही के तू की समझे छी? की समझे छी कि जितने जमीन जत्था है सबटा बेच के आ तोहर बियाह शादी कर दो मर्दावा ना? तोरा तो आई हम मार देबो, माँ, ई की करै छी तू? मार देबो तोरा हम, छोड़बो नहीं, छोड़बो नहीं तोरा हम। तू है घर में काल छी, तू है घर में काल छी, तू मर जेबही तकर बाद हम अपन बच्चा जन्मेबै, अपन बच्चा जन्मा के आ ई घर के बारिश देबै, बारिश। तू कोई काम के नहीं छे, तू कोई काम के नहीं छे। जे हम सोचलियै से बात हमर पूरा भऽ गेलै। माय के माय, हाँ? ई तऽ सच में मरि गेलै। अब की करिए, हमरा की समझ नहीं आबि रहल है। एकरा कतौ न कतौ ठिकाना लगाए पड़तै। अगर एकर बाप के पता चल जेतै तो वो हमरा जिंदा मार देतै, जिंदा जला देतै। ऐसे पहले जेकर बाप आवे, हाँ हाँ, एकरा आई कोठी में धऽ दै छियै आ तकर बाद कोठी के खाड़ कऽ देबै। पते नहीं चलते कि ओकर बेटी कहाँ गेलै नहीं गेलै। आ हमरा से जे कोनो बात पूछतै तऽ हम कहबै हमरा की पता, हमरा की पता। कोठी में धऽ के एकरा हम एतऽ पर सुहा कऽ देब, सुहा कऽ देब। आब जाके हमर सपना पूरा भऽ गेलै। आब हम अपन धिया पुता जन्मेबै तऽ एहि घर घर के बारिश होतै। आब हमरा धिया पुता पैदा करे से कोई नहीं रोक सके है, हमर घरो वाला नहीं। आ जब साँझ होतै त एकरा उठा के आ पोखरी में जाके भसा देबे, कोई आ नहीं जाए। हाँ, जब तक शाम पड़ते तब तक तो ई पूरा सुटुक के पिल्ली बन जेते। आ तकर बाद एकरा ला जाके आ पोखरी में भसा देबे, सांपो मर जेते आ लाठियो नहीं टूटते। सीताराम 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 कहिए, जही विधि रखे राम वही विधि रहिए। कन्या लाओ खाना पीना, ये खाना पीना लाओ कनी। अब रे बा भूख लागल, हमरा भूख लाग गेल। आबि गेलखिन? हाँ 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 हाँ, ला ला खा ला। बुझ 12-1 बजे है, आब कखनी खेबै? हाँ दै छियै दै छियै। खाना के टाइम भए जेतै तऽ अथी भऽ जेतै ना। आ दाइ कहाँ है? आइ दाइ? हमर पोती दुनिया दाइ तऽ कोची नहि गेलै पढ़े ला। बुझियौ आइ आन दिना 12 बजे चलि अबै छलै का, आब 1-1.5 बजे एखन तक नहि एलै हन। हमहूँ तऽ ओहे चिंता में पड़ल छियै कि आन दिन दाइ 12 बजे चलि आबै छलै हँ, आइ 1 बजि रहल है, अखन तक टुनिया दाइ नहि एलै हँ। कहलियनि कि बाबूजी हमरा तऽ मन घबरा रहल है, हमरा डर हो रहल है कि 1 बजि गेलै, 1 घंटा एक्स्ट्रा भऽ गेलै हँ, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै। बुझियौ कहलियनि जाके खोजथिन गा ना। आखिर हमर पति टुनिया कतऽ रहि गेलै का? आइ अरे अहाँ किया नहि ओकरा जे निगरानी धरने रहै छियै? आइ हमर बेटा जे अहाँके बियाह कऽ लेलक हमर पति के देखभाल के लिए, आइ आ एते एते बेर जे लेट के एतै की होतै बच्चा के संगे, की होतै? हम एहि घर के नौकरानी छियै ना, बुझियौ तऽ हिनकर पोती के ध्यान हमही ने रखबन, कहाँ गेल घरो के हमर काम काज करबन, पोती हिनकर चलि जाइ। पोतियो के ध्यान रखबन। कन्या कहलियनि कि हाँ हाँ हमरा कथी ला दोषी दै छथिन, एहिमे हमर कोन गलती है? आइ बच्चा पर निगरानी रखबै कि नहीं अहाँ? आइ तऽ जाके खोजथिन गा। ठीक है ठीक है, का खाना खीना निकालू, नहीं निकालू खाना। देखै छियै पहिले पोती के देखै छी हम, जाथिन पोती के पहिले देखै छी। अपने बाप पोती के खोजे लागल बुढ़बा बुढ़ौरा कही के, बहुते पोती से लगावे, बहुत प्यार करे पोती के। पोती रहतौ तब ना। अरे पोती के तो मर के कोठी में धैले छियौ, कोठी में जाबे तू खोजे लागेली है ताबे तोहर पोती के एतऽ से गायब कऽ देबो। फोन कथी दियौ, देखी तऽ कते दाना धऽ देलियै या तसले के तसले हम दाना उसनै छियै, एकरा दै छियै। खो ना, ओने कथी तकै छी हमरा? खो सुधा रे दाना रे चोकर रे सब मिला मिला के उसन उसन के दै छै। एकरा भऽ कथी गेलै, खैबे नहि करै छै, खैबे नहि करै छै। दूधो कम जाइ छै, जेहो दूध दऽ दै छलैया से केहन बढ़िआँ 7-8 लीटर के दूध होइ छलै से 4-5 लीटर पर चलि गेल। कथी दियौ तोरा हम खाइ ला? वन बाधे अभी तक घास भूसा नहीं मिलै छै, जे घास भूसा मिलै छै से तऽ लैबे करै छै। कहाँ चलि गेल हमर पोती से नहि जाय? आइ ये घूस की पति वाली कनिया। हाँ काका सुनो इधरे इधरे सुनो। बाप रे बाप, रे हमर पोती दुनिया के देखलियै हन अहाँ? दुनिया के नहीं काका, नहीं देखलियै हन। बाप रे भिनसरे नहि गेलै ट्यूशन पढ़े ला कोचिंग? हाँ अखन तक घुमि के घर नहि गेलै हँ। देखी तऽ वही घुमि के घर नहि गेलै। ओहि कोचिंग में तऽ हमरा छाड़ा छोरी पढ़ै छै। तैयार अहाँके? अलै देखी तऽ 1 घंटा 1.5 घंटा भऽ गेलै। बुझू अहाँके धिया पुता एलै, हमर पोती अखन तक नहि एलै हन, बुझलियै? होतै सखी बहिन पास साथे खेले लागल होतै कहीं पर। दिन समय बहुत खराब है का। हाँ बुझलियै? है ना, धिया पुता सबके तऽ छुट्टी भेल तऽ घर दौड़ल, कते रहल तऽ खेले लागल रस्ते पर। खेले पर खेले मतलब खेले कूदे लगै छै बच्चा, सब पर नहि भूलथिन। आइ काल्हि के जमाना में देखै छथिन बच्चा चोरी के बड़ा हल्ला भेल है, है ना? अरे दिल्ली मुंबई जहाँ जथिन तहाँ हल्ला भेलै, पूरा अपना देश में हल्ला भेलै। से तऽ सुनैत रहै छै बच्चा हाँ धरले किडनी किडने भऽ रहलै एक तऽ हमरा नहिरा में, हमरा नहिरा में 2 गो बच्चा के पकड़ के नेने जाइ छलै तऽ पकड़लै। हाँ हाँ काका खेले कूदे पर नहीं भूलथिन, इन ध्यान नहीं देथिन, होइ छै तऽ रिपोर्ट कह देथिन जाकऽ, आ 2-4 गो लोग के कहथिन आ खोजथिन। सही बात कहै छै का। हाँ बेटा के फोन पर खबर कऽ दै छियै आ पुलिस में रिपोर्ट सेहो लिखा दै छियै। दऽ देथिन आ 2-4 गो लोग के कहथिन जतऽ पूरा मोहल्ला खोजि गेलै कतौ। हाँ क्या हो रहा है। दिन प्रतिदिन इतना बच्चा चोरी हो रहा है, कुछ कहने के लिए हम प्रशासन इतना परेशान है कि जीना हराम हो चुका है हम लोगों का। रात का नींद और दिन का चैन उड़ गया है। और ये गिरोह जो आता है केम्हर से, और केम्हर से गांव घर में से बच्चा उठाकर और लेके भाग जाता है, पता ही नहीं चलता है। जिस दिन पता चला गया ना तो सबको शूट कर देंगे हम, ऑन the spot गोली मार देंगे, ऑन the spot गोली मार देंगे। कहाँ से आता है, केम्हर वहाँ आता है, पता ही नहीं चलता है, पता ही नहीं चलता है। नहीं है इधर, इधर आगे चल के हम देखते हैं, आगे चल के देखते के दाई के दाई, हमर घर वाला आते होते, अगर जो ओकरा पता चल जेते कि हम छौरी के मार देलिए है तो फिर वो किस से किछ बोले लगते। ताहि दुआरे ओकरा आवे से पहले हमरा अपन रूप देखाबे पड़ते, आ तते नहीं करबै, तते नहीं करबै ताकि हमर ससुर के हमर घर वाला के पता तो चले कि हमरा पुतहुओ के एहसास है, पुतहुओ के एहसास है। गे दैया, गे दैया, गे कहाँ चलि गेलै? बमापुर वाली, ये बमापुर वाली, ये कतऽ गेलै बुच्ची, कतऽ गेलै, कतऽ गेलै? हमहूँ नहि जानै छियै कतऽ गेलै यौ। बाप रे बाप, ये आके कहने छलै कि ओकरा पर निगरानी रखियो, कतौ जाय नहि, कनी ओनी ओनी नहि होय। माय गे माय गे, हमर जिगर के टुकड़ा कहाँ चलि गेल? गे दैया। आखिर हमर बेटी कतऽ चलि गेलै? धरती के अंदर चलि गेलै कि आसमान के ऊपर चलि गेलै? सबसे खोजलियै और पूरा पता कऽ लेलियै, कतौ नहि हमर बेटी भेट रहल है। सबसे फोन तोन कऽ देलियै, कर कुट मारे ले। सुनलियै कि टुनिया दाइ हरा गेलै, तखनी से तखनी के पोती। आहा। तो बाबू कम से रे कम बउआ, रे बउआ, रे केना रहबा बेटी खातिर रे? तो बाबू कम से कम हम तऽ काम काज पर जाइ छियै, तू तऽ घर पर रहै छै, तू तऽ कम से कम देखती कहाँ जे कतऽ जाए, की करे नहीं करे। रे पढ़ाई बउआ, लिखाई। जखने से खबर सुनलियै तखने से तऽ छिसी पटिया गाँवे गाँवे दऽ रहलियै हन, तब जाके तोरा खबर केलियो, पुलिस में रिपोर्ट की सेहो भेलै? लिखलियै हन। नहि मिललै? ये कहाँ मिले भौजी, कहाँ मिले हमर कन, हमर बेटी कहाँ मिले? बाप रे बाप। जय सुख से बियाह केली, हमर बेटी कतऽ चलि गेलै रे बाप रे। बेटुनिया। कतऽ चलि गेलै टुनिया? कतऽ चलि गेलै कतऽ नहि। ये बौआ, अथी नहि करलियै या रिपोर्ट नहि करलियै? बेटुनिया बाबू। बे पुलिस के फोन केला हन? हाँ हाँ, पुलिस सब बुआ रिपोर्ट लिखलियै। नहि कानू, नहि कानू। पुलिसो नहि जे कतौ से अहाँके बेटी मिल रे जाए। ओकरा खातिर अखन तक हम धियो पुता नहि लेली। बेटुनिया पोती। ओकरा जिगर के टुकड़ा तोरा से टुकड़े जाइ छलियै या दुनू। आँय, आ से देखिए कहाँ चलि गेलै, की भऽ गेलै आखिर बच्चा के? कतऽ गेलै हमर पोती से नहि जाए। आ बुढ़वा अथी मे रिपोर्ट लिखलखिन हन थाना आखिर मे? कोई किडनैप कऽ लेलकै? अरे किडनैप कथी करतै? आखिर दिन बच्चा जमाना खा चोरनी पी कऽ उठा कहबे कऽ लऽ कलियै गेलै। यौ। हे भगवान, हे भगवान, एहन नहि हुए हमरा पोती के संगे, एहन नहि हुए हमरा पोती के आप ही संगे। कंप्लेन लिखवाए थे क्या? हाँ हाँ सर। कहाँ से गायब हुई है बच्ची? कहाँ तो पता नहीं कोचिंग कहाँ गेल से रहै। गायब भेलै से नहि भेल। कोचिंग गेल रहै लड़की कहाँ थी हाँ, हमर बेटी और छै। इनकी पोती। ई हमर सौतेली बहू है। गे माय गे माय, पुलिस आबि गेलै। अगर पुलिस के पता चलि गेलै कि ओ कोठी में बच्चा है तब तऽ हम बुरी तरह फंसि जेबै, हमरा तऽ जेलो लऽ जायत, अब हमरा कोई नहीं बचा सके। ई हमर सौतेली बहू है, बुझलियै? ओ ये सौतेली पत्नी है। हमर बच्चा बेटी के छलै सौतेली पहिलुकी कनिया के, हमर बेटी छलै गे, बुझलियै? ओ बच्चा के माय के लिए हम एकरा से बियाह केलियै ताकि एकर क्षेत्र छाया मिले, सब कुछ मिले। बच्चा कहाँ है जी? बच्चा हमरा नहीं पता है सर। किसी पे शक? सर केकरा पर शक करे, वो हमर पत्नी है, हमर बाबू है, हम किसी छी से तीन आदमी दुश्मनी? घर में। किसी से जाति दुश्मनी? केकरो से हमरा कोनो दुश्मनी नहीं, केकरो सबसे दुश्मनी हमरा हमरा नहीं है गाँव घर में। बच्चा को तो हम पूरा तलाश के कहीं मिला नहीं है, फिर भी एक बार हमको घर में तलाश करना पड़ेगा। घर में, घर में जहाँ कतऽ से- तलाशी करना है सर, हिनका कऽ देखो हम इसलिए कह रहे हैं बच्चा का तो कि जरूरी नहीं है कि बाहर का दुश्मन होता है, कभी कभार घर का भी दुश्मन होता है, समझ गए सब ना? कुछ पर हमार बेटी के छोड़- ठीक है, हम तलाशी हमार कर बेटी रहे के खोज के ला दिया, बाप रे बाप। गे माय गे माय, अरे बाप रे गेलै घर में खोजल, बाप। केना की करबै? गे बेटी, गे देखो ना बौआ, बेटी। कैला करै छी? देखो ना पुलिस कुकुर वाला के आइथिन हमरा घर में नहीं सब रखले छै बच्चा के, तऽ कोठी में धैले छै। धीरे ओनी बाबा, थोड़ी धीरे ना तलाश करला जेतै, ओनी थोड़ी। पुलिस पुलिस अपन तहकीकात कऽ रहलै हन। केना अथी भऽ गेलै? बाप गे पोती, गे पोती। बुझली? ही ही ही। सही हेतै दाइ। ना नहीं करबै। सर ओकरा की देखै छियै? ओहिमे धान रखने छियै का? धान रखने छियै? कैला करै छी? बाप My God, ये क्या? ओ, आपकी बच्ची मिल गई, मिल गई, ये रही, ये रही, ये रही, ये रहा, इसमें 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 है। बउआ जल्दी निकालो बाहर। कोठी में हम का। बाप रे बाप, निकाल निकाल निकाल, बाप रे बाप रे बाप रे, निकालो निकालो बाहर इसको। निकालो। अरे बाहर निकालो, जल्दी निकालो बाहर खींच के। नहीं इसमें से कैसे चली गई? अरे पुलिस सर से घुस के उठाओ निकाल। उठाओ उठाओ एकरा कोठी अरे का बच्चा ना। अब केना की करबै, हमरा तऽ किछु समझ नहि आबै। निकालो जल्दी, आदा बाहर निकालो। देखी तो बाप रे बाप रे निकालो। बाप रे। बाबू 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 बाबू, जा बाप रे बाप। देखो ये मर रे चुकी बउआ, है। रे बउआ, रे पोती मरल हौ रे। का बेटी का बेटी। सर हमरा तऽ खुदे नहीं पता है कि एकरा मार के के कोठी में धऽ देलकै। तुमको कहे थे कि कोचिंग गई है, स्कूल गई है, तो कोचिंग में कहाँ से आ गई है? सही सही बताओ, सही बात एकरा सब सही से बता, बता सही। पोती के पोती। बताओ, बात हमरा बेटी के बता दो कि नहीं? बात चलो बता, बता दो तो गोली मार दूंगा मैं। जल्दी बोल, बताबै छी, बोल जल्दी। बताबै छी। हम एहि दुआरे मारलियै कि अहाँ एकरा से ज्यादा प्यार मोहब्बत करै छलियै और अहाँ एकरा छोड़ के हमरा पर ध्यान नहीं दै छलियै। अरे हमरो न शौक है कि हमरो कोख में एगो धिया पुता रहते रहे आ ओकरो मान दान करतियै रहे। एकरा खातिर अहाँ हमरा बच्चा नहि कहियो होय देलियै, ताहि दुआरे ओकरा हम मारि देलियै। बाप रे बाप, आई बाप रे। कैसी माँ हो, हाँ? कैसी हो? एक मिनट, एक मिनट, कानून का हाथ में नहीं लीजिए। कानून है ना इसके लिए, कानून है ना इसके लिए, कानून इसको सजा देगा। आप कानून का हाथ में नहीं लीजिए। गांव घर के लोग सब रे सतेली में सतेलिया काहे ले ले रे? गांव घर के लोग सब कहै छल कि बगला बियाह नहीं कर, दोसर बियाह नहीं कर। अब तो ये सब के बात काट के सतवा मर्जी से माई जे बियाह छै, केली। सतवा माई भगवान के नहीं भेलखिन त हमर अहाँ के केना भ जेतै, केना भ जेतै? सही बात कहै तू छी। जैसी सौतेली का गलती करता है एगो। बच्चे चाही त अहाँ कहितियै कि हमरा बच्चा चाही, हम एकर पालन ये सकरी भ गेल, लेकिन अहाँ एना केना कातिल भ गेली, कातिल। कसाई भ गेलियै। हमर पति के जान लेलकी, हाथ में हमरा पति के एक जान मिनट, लेलकी। शांत रहो। जेना हमरा बेटी के मन तेना देखो। देखो, अरे देखो, मार दो, खत्म कर दो। ये हरा संगरी के हमरा नजर से सामने से दूर करो। हाँ ले जा रहा हूँ मैं इसको। एकरा दूर करू। चल चल, अपना बच्चा तो वहाँ पे जकाँ सजा देंगे, वहाँ पे थाने पर। एकरा बेल न हुए देव, जेल में सड़ा देव, जेल में सड़ा अरे देव। शांत रहेंगे बाबा, इसको जेल नहीं होगा, जेल में इसको सराएंगे। ये दुनिया पति, ये दुनिया पति। कैला करै छथिन, अब एकर दाह संस्कार करथिन, कब तक रखने रहथिन अगना में ना कर। दर्शक बढ़िया बंधु, बच्चा छलै। अहाँ सब की देख रहल छियै का? देखलियै सतवा माय के जे किरदानी, देखलियै? आइ ये सरासरी जुलुम भेलै, सरासरी गलत बात भेलै का। एना नहि करबाक चाही। जे ने अपन कोइ के धिया पुता, ओनाहि तो सतबो धिया पुता अपने जे बेटा बेटी बुझियौ तब भेलै। आइ लेकिन सतेली माय कहियो जे अपन नहि समझलकै, दोसर के धिया पुता के अपन नहि समझलकै, तब ने हमरा पोती के मारि देलकै आ मारि के कोठी में धऽ देलकै। आइ दर्शक बंधु, ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर पुतहु केलकै ओहन गलती अपने सब नहि करब, नहि तऽ लोक जे है विश्वास खत्म कऽ लेतै अपने आप पर से, विश्वास खत्म कऽ लेतै।